हमर स्तन में कोनो तरह के गांठ जे महसूस हुए और वो अपने अपने आप में साइज में बड़ा हुए लागे या ओकर ऊपर के कोनो कलर के चेंज हुए या ब्रेस्ट में से निप्पल से कोनो तरह के सेक्रीशन आवे लागे और वो अपने आप ही बड़ा भए रहल है शरीर के अंदर धीरे धीरे, ओकरे स्तन कैंसर कहल जाइ छै। कैंसर तऽ बहुत तरह के छै, ओ जाबत ओकर टिश्यू के निकाल के जेनाकि ओकरा में कोनो सुई के जांच कए के ओकरा जब पानी से निकालल जाइ छै तऽ पैथोलॉजिकली ओकरा देखल जाइ छै माइक्रोस्कोप के थ्रू आ तखन ओकर तरह के स्क्वामस सेल कार्सिनोमा, एडिनो कार्सिनोमा, एहन तरह के कैंसर के बहुत सारा टर्म होइ छै जे तरह से ओ डायग्नोसिस करल जाइ छै। मेन कारण ई सोच लियौ कि जे जेनाकि हमरा सबके स्त्री होना ही एक बहुत बड़ा कारण छै। एना एहन बात नहि छै कि हमरा सबके स्त्रीये के होइ छै, पुरुष के भी भए सकै छै ब्रेस्ट कैंसर। आर सबसे इम्पोर्टेंट छै जेनाकि महिवारी बहुत जल्दी शुरू भए जाना और बहुत लेट महिवारी खत्म होना, ई भी एक कारण छै। लेट से बियाह होना, लेट से बच्चा होना, ई भी एक कारण छै। जे स्त्री अपन स्तनपान नहि कराबै छै, बच्चा के दूध नहि पियाबै छै 6 महीना से कम से कम साल भरि भी, तऽ एक्चुअली ई सब प्रोटेक्शन छै अपना सब लए। और जल्दी अगर बच्चा होइ छै 30 साल से पहिने, सेहो एक तरह से प्रोटेक्शन मानल गेलैए। तऽ बहुत सारा एहन कारण छै जेकरा अपना सब नहि बदलि सकै छी, लेकिन किछु कारण जेना अपन सबके लाइफ स्टाइल छै, जे अपन सबके रहन सहन जेकरा कहल जा सकैए, तकरा अपना सब बदलि सकै छी। से कारण के अपना सब खूब बढ़िया से मॉडिफाई कए सकै छी, जेनाकि अपना अपना स्वास्थ्य पर ध्यान दियौ, ज्यादा फैट डाइट नहि लेना, मॉर्निंग में वॉक करना, ई सब चीज करे से भी हमसब अपन ब्रेस्ट कैंसर से प्रोटेक्शन ला सकै छी। आ सबसँ बड़का लक्षण इएह छै कि अहाँके शरीरमे कोनो गांठ बहुत साल से छै से अपने आप बढ़ि रहल हो, ओकरामे कोनो कसाव महसूस भए रहल हो और ओकर बाद की होइ छै कि धीरे धीरे ओ अपन साइज मे बढ़ै छै और पूरा शरीरमे फैलैके डर रहै छै एकरामे। अहाँके लीवरमे जा सकैए, अहाँके आंतमे जा सकैए, दिमागके तरफ जा सकैए। तऽ ई शरीरमे फैलाव के स्टेज ही स्टेज 4 कहल जाइ छै। ताहि दुआरे अपना सबके स्क्रीनिंग एकटा जांच भेलै, जेनाकि अहाँ टाइम टू टाइम डॉक्टर के पास जाना आ ओकरा अपन जांच कराना। एक तऽ अपना सब महीना में एक बेर के जखन अहाँके महिवारी आबैया ओहि टाइम के चौथा या पांचवा दिन एक बार अपन हाथ से ओकरा एग्जामिन करियौ। अगर ओ एग्जामिनेशन में कोनो गांठ महसूस होइ छै तऽ एक ई बात छै कि अहाँ हर बार अपना से एग्जामिन करू आ कम से कम 6 महीना पर कोनो डॉक्टर से जाके भेंट करू, साइज बढ़ि रहल हो गांठ के। तऽ इएह सब लक्षण के अगर हमसब जल्दी डिटेक्ट कए लै छी तऽ ओहिमे अहाँके बहुत अच्छा प्रोग्नोसिस मिलैया कि ओ इंसान जल्दी और लंबा टाइम तक सर्वाइव करतै। जब उस 1 आ 2 में पकड़ल जाय तऽ ओकर 90% चांस छै कि पूरा तरह से सर्वाइव कए सकैया। लेकिन वएहमे की होइ छै कि कनि अहाँ विलम्ब कए देलहुँ तऽ ओ पेशेंट काफी लेट भए जाइ छै हुनका प्रेजेंट करैमे, हुनका सिम्टम पकड़मे नहि आबै छै डॉक्टरके। तऽ एहनमे की होइ छै कि ओ स्टेज 2, 3 और 4 में जब चलि जाइ छै मरीज, तखन तऽ बहुत सारा सिम्टम शरीरमे हेतै। शुरुआती दौर पर सिम्टम पता ही नहि चलै छै, ताहि दुआरे कैंसर जल्दी डिटेक्ट नहि भए पाबै छै। ओकरा लेल मेन इएह चीज छै कि अहाँ टाइम टू टाइम अपना ऊपर ध्यान दियौ, अपन सेल्फ एग्जामिनेशन करू, डॉक्टर के पास टाइमली टाइमली देखाबू हेल्थ चेकअप पर, से सबसे इम्पोर्टेंट छै। और टाइम टू टाइम अपना टेस्ट कराबैत रहना। जेना पहिले सोचल जाइत रहै कि एज ग्रुप एकटा रिस्क भेलै, जेनाकि हमरा सबके बुजुर्ग भेल गेलहुँ तखन ब्रेस्ट कैंसर के ज्यादा चांस छै, लेकिन आब एहन बात नहि रहि गेलै। आब कोनो भी एज में जेनाकि 20 से 25 साल के उम्र के महिला भी हमरा सबके पास आबै छै और 35 से 50 साल के भी। तऽ आब कोनो उम्र के फैक्टर बहुत ज्यादा नहि रहि गेलै। पहिने रहै कि 40 के बाद ही ब्रेस्ट कैंसर आबै के चांसेस ज्यादा रहैत रहै, लेकिन आब एहन कोनो पर्टिकुलर क्राइटेरिया नहि रहि गेलै। तहियो 25 साल से 50 साल तक के लेडीज के बीच में कखनो भी कैंसर डिटेक्ट भए सकैए। मैमोग्राम एक तरह के जांच प्रक्रिया भेलै। एक तरह से जेना अहाँ देखियौ कि छाती के एक्सरे करल जाइ छै, ओहिना ब्रेस्ट के एक्सरे करल जाइ छै। लेकिन मैमोग्राम के भी एकटा एज भेलै, जे एज पर हमरा सबके करबाक चाही। तऽ जनरली अगर हमर मरीज जे छै 30 से 35 साल के उम्र में छै तऽ ओहि टाइम में मैमोग्राम हमसब सजेस्ट नहि करै छी, कियाकि ओ तरह से एक्सरे छै, ओहिमे ब्रेस्ट के दोनो तरह से कंप्रेस करल जाइ छै, कनिटा प्रेस कए कऽ तखन ओकर एक्सरे फिल्म निकालल जाइ छै। तऽ ओहन महिला के जे 35-40 से बिलो रहै छै हुनका सबके हमसब अल्ट्रासाउंड पर ही देखै छियै ब्रेस्ट में। मैमोग्राम एहन टेस्ट भेलै जेकरा में बहुत छोटा से छोटा ट्यूमर भी डिटेक्ट भए सकैए। मैमोग्राम में एक बिंदी के मात्रा, अहाँ समझ लियौ कि बिंदी जितना छोट छै ओतबो अगर गांठ छै ब्रेस्ट के अंदर तो एक्सरे में डिटेक्ट भए सकैए। तऽ ओकरा हमसब जनरली प्रेफर करै छियै 40 40 साल के ऊपर के महिला के ही, कियाकि ओ टाइम मे ब्रेस्ट टिश्यू जे होइ छै, स्तन के जे भाग छै, ओ कनि रिलैक्स्ड रहै छै, कनिटा पतला रहै छै, तऽ ओकरा ओ दबा के अच्छा से एक्सरे निकालि सकै। और वएह 30 से 35 वर्ष के उम्र मे अगर मैमोग्राम करल जेतै तऽ ओहिमे ओतेक अच्छा ओकर प्रतिफल नहि आबै छै, ओकर रिजल्ट ओतेक बढ़िया नहि रहै छै। जँ 40 साल के अबव महिला छै तऽ सालाना एक बेर के मैमोग्राम होना चाही, और ओकर बाद अगर ओ 55 क्रॉस कए गेलै तऽ 1 साल के ऑल्टरनेट कए के भी अहाँ मैमोग्राम करा सकै छी। पहला तऽ छै कि जब अहाँके गांठ महसूस भेल वएह टाइम मे एकर जांच कए के एक बायोप्सी करल जेतै, एक टुकड़ा के बायोप्सी निकालल जाइ छै, तकर बाद ओ की प्रकार के छियै। और एहन भी नहि छै आइ काल्हि कि पूरा के पूरा स्तन रिमूव करल जेतै, एकरा मे अगर छोटा ट्यूमर भी साइज निकल के आबि रहल है तऽ ओकरा मे जांच कए के ओ प्रक्रिया मे हमरा सबके पता चलि जाइ छै। शुरुआत में ही कुछ साइकिल ऑफ कीमोथेरेपी देल जाइ छै। कीमोथेरेपी एक तरह के दवा छै जे हमरा सबके इंट्रावीनस, जेना पानी चढ़ावल जाइ छै तहने के कीमोथेरेपी चढ़ावल जाइ छै शरीर में। तऽ ओ कीमोथेरेपी चढ़े के बाद ट्यूमर साइज काफी छोटा भए सकैया, तखन अगर ऑपरेशन करल जेतै तऽ ओ बहुत पूरा ब्रेस्ट निकाले के जरूरत नहि छै, जस्ट लम्पेक्टमी कए के ओ ट्यूमर के ही खाली निकालल जेतै। ओकर बाद सर्जरी के बाद कीमोथेरेपी देल जाइ छै, ताकि ओकर कुछ साइकिल छै निर्धारित, 6 से 8 साइकिल कीमोथेरेपी, जेकि हर 21 दिन के गैप पर करल जाइ छै। तो महीना में समझो कि एक बेर के ओ दवा चढ़ले, तकर बाद से ओ जब कंप्लीट पूरा कीमोथेरेपी दे के बाद शरीर के सारा चीज जांच के शरीर में और कहीं कोई फैलाव नहीं छै, तब ओकर बाद रेडिएशन करल जाइ छै। रेडिएशन एक तरह के विकिरण जांच भेलै, विकिरण जेना कि एक्सरे बीम के ही कनि हाई डोज में देल जाइ छै, ताकि कैंसर सेल के डीएनए के खत्म कए देल जाय, ताकि वो दोबारा से ग्रो नहीं करे, तखन वएह जगह पर ओकरा खत्म कए देल जाइ छै। तऽ आगाँ अहाँ अगर देखबै कि तीनों तरह के प्रक्रिया होय के बाद अगर हमर शुरुआत के टिश्यू में किछु हार्मोनल टेस्ट करल जाइ छै, जे कि हमर शरीर के हार्मोन पर डिपेंड छै कि नहि, जेकरा ईस्ट्रोजन हार्मोन और प्रोजेस्ट्रॉन हार्मोन के रिसेप्टर के डिटेक्शन करल जाइ छै, ओकर अगेंस्ट भी काफी मेडिसिन छै जे कि 5 साल तक अहाँके हार्मोनल ट्रीटमेंट। तऽ एक तरह से मानि सकै छी कि एकर इलाज कनि लंबा छै, लेकिन पूरी तरह से क्यूरेबल छै। अगर हमर सबके इनिशियल स्टेज में, स्टेज 1 और 2 में प्रेजेंट करे तऽ हमसब कम से कम 90% चांसेस छै कि पेशेंट के दोबारा बीमारी नहि आबै छै। और कंटिन्यूस फॉलोअप पर तऽ रहना ही छै पेशेंट के। एक तरह के फॉलोअप करल जाइ छै कि पहले 1 महीना पर, फिर 6 महीना, फिर सालाना डॉक्टर साहब के जांच कराबैत रहना छै, लेकिन पूरी तरह से क्यूरेबल छै ब्रेस्ट कैंसर। परहेज में सबसे ज्यादा छै अपन सबके लाइफस्टाइल के बहुत अच्छा रखना, जेना अपन सबके खान पिए के तरीका जे पहले के जमाना में रहे वएह तरह से अपने शरीर के एक्सरसाइज करना, योगा करना, साथ के साथ अहाँके खाना पीना में हरी सब्जी, फल ई सबके लाना, जतेक ज्यादा कोशिश करू कि डाइट, डेयरी प्रोडक्ट्स भेल अहाँके, मलाई, दूध ई सबसँ कनि दूरी, और ऊपर से एडेड चीज जे भेलै ने, ऊपर से अगर मक्खन वगैरह ला रहल छी या बटर मक्खन ई सबके कनि कम करना छै। तऽ शरीर में हमरा सबके ओहने चीज लेना छै जे अहाँके स्वस्थ राखे। जेना अपन महिला, जतेक महिला लोग छथिन ओ तऽ ई समझ सकै छथिन कि सब चीज के होइ छै कि अहाँ सब केओ के खुआबे के बाद लास्ट में खाइ छियै, हरी सब्जी नहि ला पाबै छियै, दूध ओ मात्रा में नहि लै छियै, फल ओ मात्रा में नहि लै छियै, ओ भी एक कारण छै कि हमर सबके शरीर के अंदर फाइटिंग कैपेसिटी बहुत कम भए जाइ छै। तो ब्रेस्ट कैंसर के पेशेंट्स के जनरली हम सब यहाँ मतलब नोटिस के लिए कि जे कि बहुत ज्यादा फैटी शरीर, तो देखल गेलै कि जे अर्बन लोग के जेन कंडीशन, जेना कि देश विदेश में रहे वाली महिला, बाहरी महिला जे तरीके के लाइफस्टाइल जी रहल है, जेना कि स्मोकिंग भी भए गेलै ओहिमे, अल्कोहल लेना, फिर अपन टाइमली अहाँके योगा और एक्सरसाइज नहि करना, ओहन लोग के ज्यादा चांसेस देखल गेलै। और खास करके ओ महिला जेकर बियाह नहि भेल हुए, जेकरा बच्चा, जेकर नली पैरस कहल जाइ छै, जेना नन्स वगैरह में बहुत ज्यादा देखल गेलै ब्रेस्ट कैंसर, जेकि अपन बच्चा के फीड नहि देलकै, जेकर बच्चे के ही जन्म नहि भेलै, या ओकर शरीर के हार्मोन ओ यूटिलाइज नहि करलकै शरीर के, तऽ ओहन महिला में बहुत ज्यादा कैंसर के चांसेस देखल गेलै। तखने कुछ कुछ जे पॉइंट्स बनाबै छै कि कोन वजह से भेलै, तऽ कॉजिंग फैक्टर्स इएह सब छै। तऽ जे कॉजिंग फैक्टर छै तकरा हमसब एवॉइड करे के कोशिश करना चाही। ते आइ काल्हि ब्रेस्ट फीडिंग के बहुत ज्यादा हर एक जगह ओकर अवेयरनेस फैलायल गेलै कि ब्रेस्ट फीडिंग के करना चाही। काज बहुत इम्पोर्टेंट छै, अहाँके अपन रोजगार काम सब पर जाना इम्पोर्टेंट छै, लेकिन अपन बच्चा के ब्रेस्ट फीड कए के बच्चा के तऽ स्वस्थ कए ही रहलियै, साथ के साथ अहाँ अपन स्वास्थ्य के भी देखे के कोशिश कए रहलियै कि जतेक अहाँ अपन बच्चा के ब्रेस्ट फीड कए रहलियै ओतबे देखल गेलै कि ब्रेस्ट कैंसर के चांसेस कम भेल जा रहलै।